अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक के पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मैथिली भाषा के शास्त्रीय भाषा के दर्जा भेटे, प्राथमिक वर्ग में मैथिली के माध्यम से पढ़ौनी, जनगणना में आम जनमानस मैथिली के अपन मातृभाषा के रूप में लिखे, एहि लेल मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम एकटा मुहिम चला रहल अछि। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के ऑनलाइन चर्चा परिचर्चा के 7म एपिसोड में जनगणना में मैथिली हेतु समस्त मिथिलावासी के समवेत प्रयास पर विस्तृत समीक्षा कयल गेल। ऑनलाइन चर्चा परिचर्चा के माध्यम में अनेको विद्वान आ बुद्धिजीवी लोक के मत लेल जा रहल अछि। कार्यक्रम के आरंभ में पंडित अजयनाथ झा शास्त्री कहलनि कि मिथिला के किछु भाग पड़ोसी देश में मिला लेल गेल। भारत के 30 जिला वाला मिथिला के सेहो 6टा जिला फिलहाल झारखंड में चलि गेला के बाद आब जे बिहारक नक्शा अछि ताहि के अधिकांश भूभाग आब मिथिले के बाँचल अछि। मुदा समाज में भाषा के नाम पर जे द्वेष आ घृणा पसरल जा रहल अछि ई निश्चित रूप सँ कोनो षड्यंत्र के अंतर्गत कयल जा रहल अछि। कार्यक्रम में अपन विचार रखैत मैथिल समाज रहिका के प्रसिद्ध आंदोलनी अभियानी प्रोफेसर शीतलांबर झा कहलनि कि भाषा आ बोली में किछु अंतर संभव अछि, मुदा अछि ओहो मैथिलीये। आ एहि बेर के जनगणना में हर मैथिल जो अपन मातृभाषा के रूप में मैथिली लिखबैत अछि त आधिकारिक रूप सँ मैथिली, मिथिला आ मैथिली भाषा सशक्त बनि सकैत अछि। विचार विमर्श के क्रम में प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा के प्रश्न के उत्तर दैत बहुमुखी प्रतिभा के धनी चर्चित उद्घोषक मिथिला रत्न रामसेवक ठाकुर कहलनि कि ई निश्चित रूप सँ दुर्भाग्यपूर्ण अछि कि मिथिला क्षेत्र में मैथिल समाज के मैथिली बाजय, पढ़य आ मातृभाषा के रूप में स्थान देबाक लेल अपील व आह्वान करऽ पड़ि रहल अछि। ओ कहलनि जे जहन बंगाल में बंगाली, पंजाब में पंजाबी त मिथिला में मैथिली कियाक नहि। एहिना एहि विषय पर अपन विचार रखैत बबीता चौरसिया कहलनि कि जनगणना के 2टा चरण संपन्न भ गेल अछि, जाहि में घर के गणना कयल गेल अछि। आब जखन तेसर चरणक शुरुआत होयत त हम सब धरातल पर लोक के मैथिली लिखे के लेल अवश्य प्रेरित करब। संपूर्ण मिथिला क्षेत्र के भाषा जाहि जाहि शैली में प्रचलित अछि ओ तमाम मैथिली के अंग अछि। लोक के मैथिली भाषा के संरक्षण आ संवर्धन करबाक लेल प्रोत्साहित करैत विष्णुदेव यादव व्याकरण आ तय मानक के गप करैत प्रधानता नहि देबाक गप कहलनि। चर्चा के क्रम में जटाधर पासवान कहलनि कि लोक में अपन मातृभाषा के ल के एखनहुँ ई भ्रम व्याप्त अछि कि हमर मैथिली शुद्ध आ आनक अशुद्ध। बहुत लोक अपन शैली के प्रति संवेदनशील छथि आ दोसर के शैली पर छींटाकसी करैत छथि। ई अपन मैथिली के लेल नुकसानदेह अछि। कार्यक्रम के सहभागी तमाम सदस्यक विचार आ सुझाव के देखैत पंडित अजय नाथ झा शास्त्री पुनः जन जागरण अभियान पर बल देलनि। ई विषय कोनो निजी नहि अछि आ ई हर मैथिल जाधरि नहि बुझत ताधरि एहि तरहक अभियान चलैत रहे। एहि लेल निर्णय भेल जे आब महानगर में रहि रहल प्रवासी मैथिल समाज के सेहो एहि अभियान सँ जोड़ल जाय। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के ऑनलाइन चर्चा पर चर्चा के एहि 7म एपिसोड में तमाम सहभागी लोकनि आ वक्ता संगहि श्रोता लोकनि के कार्यक्रमक प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा द्वारा धन्यवाद ज्ञापित कयल गेल। दिल्ली आ लखनऊ में हालिया अग्निकांड के घटना पर कड़ा रुख अपनाबैत नगर निकाय के कड़ा फटकार लागल अछि। कोर्ट दिल्ली एनसीआर में अवैध अतिक्रमण पर सेहो नाराजगी जतेलक आ सवाल उठेलक जे एहि पर की कार्यवाही भ रहल अछि। अल्टीमेटम जारी करैत कोर्ट कहलक कि जौं जमीन पर ठोस कार्यवाही नहि कयल जायत त अवमानना के प्रक्रिया शुरू भ जायत। अवैध अतिक्रमण के मामला में सरकारी अधिकारी के मिलीभगत के ल के कोर्ट कड़ा नाराजगी जतौलक अछि। संगहि एहि तरहक घटना के बाद मात्र चेहरा बचावे लेल अधिकारी द्वारा कयल गेल कार्यवाही के आलोचना सेहो कयलक अछि। बिहार के दरभंगा हवाई अड्डा के अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के रूप में विकसित करे के काज तेजी से बढ़ रहल अछि। सांसद डॉक्टर गोपाल जी ठाकुर केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री राममोहन नायडू से भेंट क कतेको प्रमुख मुद्दा पर चर्चा कयलनि, जाहि में रात्रि लैंडिंग सेवा के जल्द शुरू करब, नव टर्मिनल जे 912 करोड़क लागत से बनत एकरा समय पर पूरा करब आ नव उड़ान शुरू करब शामिल अछि। अपन व्यापक रणनीतिक साझेदारी के मजबूत करैत भारत आ ऑस्ट्रेलिया 2026 के अवधि के लेल रक्षा आ सुरक्षा सहयोग पर संयुक्त घोषणा जारी कयलक। खुला, शांतिपूर्ण, स्थिर आ समृद्ध भारत प्रशांत क्षेत्र के अपन साझा लक्ष्य के दोबारा पुष्टि करैत दुनू राष्ट्र के प्रधानमंत्री रक्षा, समुद्री सुरक्षा, साइबर सुरक्षा, आतंकवाद विरोधी आ आपदा राहत जकाँ क्षेत्र में सहयोग के तेज करबाक संकल्प लेलक अछि। संयुक्त घोषणा पत्र में कहल गेल अछि जे 2020 में व्यापक रणनीतिक साझेदारी के स्थापना के बाद सँ दुनू राष्ट्र के बीच सामरिक आ जन-जन संबंध लगातार मजबूत भ रहल अछि। तृणमूल कांग्रेस के काल्हि बृहस्पति के फेर सँ पैघ झटका लागल अछि। टीएमसी सँ राज्यसभा के 3टा पूर्व सांसद काल्हि भारतीय जनता पार्टी में शामिल भ गेलाह। भाजपा में शामिल होमय वाला में सुष्मिता देव, प्रकाश चिक बराइक आ सुखेंदु शेखर रॉय शामिल छथि। जनतब दी जे पश्चिम बंगाल के भाजपा अध्यक्ष समीक भट्टाचार्य के उपस्थिति में तीनू नेता कोलकाता में पार्टी के सदस्यता ग्रहण कयलनि। मधेपुरा में पूर्व प्रभारी प्रधानाध्यापक केर निलंबन पर छात्र के हंगामा भेल आ एनएच 107 लगभग 2.5 घंटा धरि जाम रहल। विद्यालय के पूर्व प्रभारी प्रधानाध्यापक मुकेश कुमार के निलंबन के विरोध में बृहस्पति दिन मधेपुरा जिला के घैलाढ़ प्रखंड स्थित भान टेकठी के सोनाय अनूप उच्च माध्यमिक विद्यालय के छात्रक आक्रोश भड़क गेल। छात्र मधेपुरा सहरसा राष्ट्रीय राजमार्ग एनएच 107 पर मठाही बाजार के समीप सड़क जाम क प्रदर्शन कयलनि। बृहस्पति दिन हॉकी संघ के अध्यक्ष सुनील कुमार झा नगर आयुक्त प्रभात कुमार झा के ज्ञापन सौंपैत जिला मजिस्ट्रेट के पत्र संख्या 148 के हॉकी के विकासक लेल प्रस्ताव पारित क लागू करबाक आग्रह केलनि। पत्र के अनुसार सहरसा के सरकारी बालिका हाई स्कूल में हॉकी मैदान के निर्माण कयल गेल अछि, जे आयुक्त द्वारा लागू करबाक प्रस्ताव संख्या 16 में जिला मजिस्ट्रेट के निर्देश अछि। बुध दिन अखिल भारतीय सफाई मजदूर संगठन के राष्ट्रीय अध्यक्ष कुशाग्र कुमार गब्बर के नेतृत्व में नगर निगम के पूर्व समझौता के पालन नहीं करब, वादा के उल्लंघन, नकली स्वच्छता कार्यकर्ता के हटाबे आ क्षमता के अनुसार स्वच्छता कार्यकर्ता के नियुक्ति, समय पर वेतन नहीं देबे के बाद 7वां वेतन लागू करबाक मांग के लेल प्रदर्शन कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।